हाँ ये ये रुक ले ये रुक ले। हम ना अहाँ से बहुते प्रेम करै छी। I love you. I love you भागे स I love you, I love you करे ला आबै छै, बुझली ना? औकात देख के कनी बात कर, बुझ गेला के ना? निकाल। सुन ले हमर बात, तू जही हाथ से मारली ना हमरा, तोरा भारी पड़तो, बुझली ना? हाँ हाँ, देख जो पहाड़ जकाँ भारी पड़ै छै। ई सार तऽ हमरा भाव नहि दे रहल है। हाई जाए है सब दिन चौरी दऽ के, कतऽ जाए है? ए भाई, पता लगबऽ पड़ती कतऽ जाए है। कखनी होतै? साँझ पड़ि गेलै। कहै छलै जे भेटब, आ एकरा बड़ टाइम लागि जाइ छै। सिंगारे पेटारमे तऽ एते टाइम लगा दै छै ने। आहा बाबू, चलि एलियै? हमरा से पहिले आबि के बैसल छियै। रे, आधा घंटा हमरा अयला भऽ गेल। एकटा बात कहू? कथी? अहाँ कारी ड्रेसमे बहुत प्यारी लगै छी। आहा, कते सुंदर बात कहली अहाँ, एते तारीफ, लाज लगैया। एगो गप कहू आरो गीत? हाँ। अरे ओढ़नी के रंग कारी, ओढ़नी के रंग कारी जादू चला रहल बा, लागे कि जैसे खेतबा में भैंसी घुस गइल बा। बक जो ना, एहने बात कहै छै। अरे मजाक करै छी। अहाँके टाइम कतऽ लागि जाइए से कहू तऽ? टाइम अते जे गोल गोल आयल छै जिलेबी जकाँ टेर, ओहिमे घुरैत घुरैत टाइम लागि जाइ छै। जी नहीं पाबिया। वोट करबै तब एकरा देख। पाछा पड़ल छै। तू हमरा अथी केलही ने, आब तोहर खेल के पर्दाफाश करबो हम। दिलवा ले गई, दिलवा ले। लेकिन अहाँ लगमे बैसै छी ने तऽ बहुत मजा आबै छै, बुझाइ छै पूरा दुनिया जे छै कतहु किछु नहि छै, लऽ दऽ कऽ हम आ हमर जानू। जानू, बुझलियै? जानू। हमरो बहुत अच्छा लगैत रहे। दिल में बसलौं अहाँ, धड़कन में बसा लिया। सच? अहाँ रानी छी, हमर राजा बना लिया। वाह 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 वाह, क्या बात है! कतौ चलि जाइ अहाँ तऽ एक रत्ती ओकरा पर ध्यान देबे नहि करै छियै। ध्यान दै छियै कि जाइ से पहिले कहि देने छलियै से सबेरे चलि जा। एलै, रुकू ने, कथी भेलो? कतऽ गेल छलियै? समझा दियौ। आँय? कतऽ गेल छलियै? घुमै लए गेल छलियै भाईजी। देखी, घूमै लए गेलै तऽ बड़ बढ़िआँ बात। हाँ। लेकिन एकटा गप तू ध्यानमे रखिहे। कथी? दोसर पढ़ै लड़की- छियै हम। हँ, पढ़ै छै तऽ पहिले सुन कथी कहै छी। आइ की कहियो भैया, सुनू ने, पढ़ै छियै। दोसर के बेटी बहिन जकाँ जे अगर सुनलियो कि लव तब वाला कोनो चक्कर चले हो तऽ इतना हम जिंदे गाड़ि देबो। आँय? गाँव में हमर की इज्जत है से बुझै छी कि नहि? हँ, अहूँ- इज्जत है तऽ हम का कहलियै नहि हाँ, है तऽ अहूँ के इज्जत। कहि दै छी, हर वक्त एकरा पर नजर रखबै, आ नहि तऽ कहियो कुछ सुनी तऽ ओकरा से पहिले अहीं के हम जिंदे गाड़ि देब। होतै, नजर रखबै। हाँ, ठीक है। 24 घंटा। हाँ, 24 घंटा नजर रखे के आ होतै। जो पढ़ाई लिखाई कर कर। होतै, जाउ ने। सिर्फ पढ़े से तू मतलब रखिए और कुछ से नहीं। होतै। लिए, हम जाइ छी। देखै छियै, अहाँ जे कोनो चीज करबै ने तऽ अहाँके भैया हमरा नहि छोड़त। भाभी, अहाँ टेंशन नहि लू, हम एहन काम करतू तऽ करबे नहि करबै, टेंशन हेतै। हँ, वएह चीज। हाँ, बुझि लियै ये अन्नू, 24 घंटा नजर राखै लए कहै छै। हे, केना है? सही दिना तू भुटवा ना बिल्ला के जखन रास्ता काटे रहे छी। हे, रुक ना, पहले पहले बात सुनना अभी। एक चमेटा मारबो ना तो कनपट्टा के गुजी निकाल देबो। अभी तो तू प्यार करबी कि ना हमरा से? तोरा से मारबो नी यार, तखन ते गिर पड़बे नीचा। हे, तू अपन एर अपना थाम में राख। अभी ते तोर काला चिट्ठा लके हम आयल छियो। चल हट तू। हे, देख ना काला चिट्ठा पहले तब जी है। कथी के? कथी के तू चिट्ठा देखबै छी रे भुटवा? भैया, देख ना, या देखी या तू अपन काला चिट्ठा। अच्छा, नहीं ठीक है ना, तू नहीं करबी प्यार ना? ले जा तू तो भैया भौजी के दिखा दिला। रे रे, गोर लागे छी रे, रे नहीं देखा न रे, कथी लाग। गोर लागे के नहीं है। तोरा तोरा तो अपना दिल में बसा के रखबो, बुझली ना? नहीं देखेबो। तू हमरा से प्यार करबी ही? हाँ हाँ, करबो करबो। तोरा हम जब तक अबो तब तक भी। हाँ, या बो वो छोड़ा जने बात कर छले, वो छोड़ा जने भेटा नहीं जाए पड़तो, अने फोन करे पड़तो का से। तू के छ रोके वाला हमरा रे? अच्छा, हम क्या छी रोके वाला? चलिए, हम जाई छी, देखा देबो अरे तोरा। अरे अरे अरे, नहीं जेबै भेटे रे, नहीं जेबै। नहीं जेबी ना? नहीं जेबै। हाँ, तो याद रख ले। हमर वीडियो उड़ा दे ना। कैला उड़ेबे गे? आरो पर्दाफाश जमा करके बाकी है हमरा। ले ने, नहीं जेबै आब, नहीं देखा जा की बुझले, हमर घर तक नहीं जो ना। हम जा भी फोन करबो तभी उठबा पड़तो। अगर जे तोर मोबाइल व्यस्त रहलो ने तो ठीक नहीं तो आ जब तब बोले वो तब तब पड़तो। ये वो वो तो जो है अभी घरे उनकी बात वीडियो देखा के तोरा ब्लैकमेल तक कर लेलिए न जी। ब्लैकमेल वाला प्यार कते दिन तक ला चलते? ई प्यार तो अधूरे रह जेते आ कहू जे बीच में फेर टूट गेलै तब हम की करबै नहीं करबै, हमरा कुछ नहीं फुराई। बुझलै अहाँ आब हमर छोड़ि कऽ दोसर ठाम नहि जाउ। तऽ अहूँ जिद नहि मानू, कहि देलियै जखन तखन खाली जिदे मानैत रहै छी। मौका मिलल छै गे रानी प्यार कऽ ले सटि सटि कऽ। अखन हटू। रौ बा, हम जे खोजै छली तेहे भेट गेलै। भगवान तऽ हमरा साथ दऽ देलकै। मौका मिलल छै गे रानी प्यार कऽ ले सटि सटि कऽ। हमरा भूख लागि गेलै। तऽ चलू ने होटल में पिज्जा खाइ छी ने। पिज्जा? हाँ तऽ पिज्जा अहाँके बहुत फेवरेट है ने। हम डाइटिंग में छी, पिज्जा नहि खायब, ए, सलाद खा लेब। चलू। पहिले हम मोटायल छलियै, अखन अहाँ काठी जकाँ भऽ गेलियै। सचो? हाँ। तऽ पिज्जा खाइ खाउ। पड़तै, चलू। पिज्जा खाउ आ थूल थूल कऽ चलैत रहू रोड पर, हम धूसरी जकाँ चलब। बा, बड़ मजा मजाक करै छी, चल। चल चलू घुमला। फोन के लिए अभी तक ला नहीं एलै। आइ पूरा फाइनल बात कहिए देबी। हमहूँ रहबै क्लियर, ओहो रहतै क्लियर, तकर बादमे मानि गेलै तऽ। हाँ कहू, कथी कहै छै? चलि एलियै। अहाँके हम कते दिन टॉर्चर करब? अहाँ जे हमरा से सच्चा प्यार नहि करै छी। नहि करै छी हम। नहि करै छी ने? नहि। अहाँके लागी हम ठोस सबूत लऽ के आयल छी। कथी सबूत लए हम गेल देखा छी? दै छी। सब दिन का बहाना। है देखियौ। माय गे। अहाँके ई धोखा दै छल। फूलो से प्यार करे छै। ई फूल है? हाँ। हे। हमरा एक में दूर चौके चले लडुआ। देखियौ, अहाँ जे 2-3 दिन ओकरा जे नहि मिले ला गेलियै तऽ अहाँ से नहि मिलके दोसर आदमी के बोला के अपन अथी केलकै, प्रेम ओकरा जरे करे है। जहाँ तक हमर बात रहे, गलत तरीका से हम अहाँके प्रपोज केली, टचर केली ने, कैला कि अहाँ हमरा भाव नहि देली, लेकिन हम अहाँ से सच्चा दिल से प्यार करै छी। I love you. हम अहाँके बाजी अंतिम बेर प्रपोज करै छी। अहाँ सोचि समझ के स्वीकारू चाहे नहि स्वीकारू, महज आइ के बाद हम अहाँके पछाड़ी नहि लागब। आब हम कथी करू? लडुआ नहि हमरा सच्चा प्रेम करे, ये करे छै। I love you too. I love you too. आइ हम बहुत खुश छी। पहिले एक तरफा प्यार छलै ने, आब दू तरफा प्यार भऽ गेलै। हमहूँ खुश छियै। चलू जाइ छी फिल्म लडुआ के देखऽ। छोड़ि के।